छौड़ा के छोड़बै ने, बहुत दिन लगा देलक। हाँ हाँ, एना रहै छै। हाँ, की भेल मालिक? अरे रौ, तू कहलै 2 महीना में घर तैयार भऽ जायत। 2 महीना के बाद 4 महीना, आब एक साल भेल जाइ छौ। तोहर घर कहिया तैयार हेतौ? भैया, बस बस, भऽ गेलै मालिक। ई बस आओर 2-3 दिन दऽ दियौ, 2 दिन मे पूरा फाइनल भऽ जेतै। एक घंटे लगबै छै, एखन आब तक प्लास्टर के तोहर बॉल तक नहि चलेलौ। तेरा देखिते मालिक, भऽ गेल छै। बस, आब कनि देर आओर रुकू ने। एकटा बात कहब? हाँ, कह कह। कनि 50 टका दियौ ने, लेबर सबके कनि खुएबै। धौ तोरी, तू सब दिन पाइए मंगै छै। गुटखा ल तऽ चाय ल, चाय। की करै छी रे रंजन मा? हे मालिक, देखै छियै, सेटिंग तेटिंग भऽ गेलै आब। भऽ गेलै? हँ हँ रौ तोरी के, 10 दिन भेलै ने ढलाई के, तोहर सेटिंग भऽ गेलौ? सबटा फिनिश भऽ गेलै। जल्दी घरो देखै छियै, फिनिश होय वाला छै। ओ बुढ़ो, देख रे, चलो रे। रंजन मा, कतऽ छी रे? हँ मालिक, की भेल? हे, ई की छै? कखन काज करऽ लगलो हमरा देख कऽ? हे बाबा, काज करै छै, कतऽ कथी? ए, ना काज करते हेतै। देखी, तखन हमरा देख कऽ काम करै।